नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक किछु विशेष खबर के संग। और अपने सबके बता दी जे बिहार के स्थिति बहुत ही गंभीर बनल जा रहल अछि और कोरोना संक्रमण के जे बढ़ोतरी छै से भइए रहल अछि। मधुबनी जिलामे अखन तक जे छै से कुल जे कोलका 6टा पॉजिटिव के संग कुल संख्या जे छै से 79टा भऽ गेल अछि। ताहि लए कऽ मधुबनी जिलामे चिन्ता जे छै से एगो दहशत भरल जे माहौल छै से बनल अछि और प्रवासी सब जे छै से लगातार आबि रहल छथि और बेसी संख्यामे आबि रहल छथि। जे सरकारके आदेश छै, जे सरकारके नियम छै जे जखन भी कोनो प्रवासी अबै छथि तऽ हुनका क्वारेंटाइन सेंटरमे राखल जाय, ताहि लऽ कऽ जे क्वारेंटाइन सेंटरके संख्या छै सेहो बढ़ायल जा रहल अछि। और जतऽ प्रतिनिधि सब सतर्क छथि ओतऽ सजग छथि, ओतऽ सब व्यवस्था भऽ रहल छै। लेकिन एकटा खबर भेट रहल अछि जे लखनऊ प्रखंड के अंतर्गत बथनाहा के मध्य विद्यालय जे क्वारेंटाइन सेंटर में तब्दील अछि, ओतऽसँ एकटा खबर भेट रहल अछि जे अखन धरि आइ कोरोना महामारी के जखन शुरुएसँ सरकार के, बिहार सरकार के आदेश चलै हँ जे क्वारेंटाइन स्कूल सबके क्वारेंटाइन सेंटरमे बदलल जाय, ओतऽ सब समुचित व्यवस्था है, ओतऽ सब किछुके व्यवस्था है, ततऽ आइ धरिके अखन अखन तकके जे गप करी ओ ओतऽ किछुके व्यवस्था नहि देखल जा रहल अछि। अपने सबके बता दी जे कमसँ कम लाइट तऽ हेबाके चाही, जे अन्हार। एक तऽ बता दी जे बथनाहाके जे मिडिल स्कूल छै एक घोर जंगलमे छै, गामसँ कनि हटि कऽ छै आओर ओतऽ जंगल जे कहबै से छै। और ओहि स्कूल पर प्रवासी सब छथि और प्रवासी सबमे बता दी जे पुरुष के संग संग महिला और संग संग जे छै से छोट छोट बच्चा सब सेहो छथि। जे क्वारेंटाइन सेंटर पर अखन धरि एगो लाइट तक के व्यवस्था नहि छै, तऽ अपने सब सोचि सकै छी जे ओतुका बथनाहा के जे जनप्रतिनिधि छथि, जे मुखिया छथि, हुनकर कतेक लापरवाही देखल जा रहल अछि। राजकीय उच्च विद्यालय बथनाहा प्रखंड लखनऊ के अंदर जो क्वारंटीन सेंटर जो बनाया गया है उस जगह पर कोई तरह की व्यवस्था नहीं किया गया है। केवल खाना जो है कल शाम से बन रहा है और उसके अलावा कोई तरह की व्यवस्था न लाइट है न यहाँ पर पानी है, ठीक है। और इसके बाद जो है इन लोग को जो भी किट मिलना चाहिए, थाली गिलास बाल्टी या रहने का बिस्तर वगैरह कुछ तरह के बिस्तर नहीं दिया गया। आज ग्रामीण में काफ़ी आक्रोश है कि छोटा छोटा बच्चा खरीद सकते हैं। अब देखिए छोटा छोटा बच्चा कितना परेशान है और इस अंधेरा में, इस जंगल के अंदर में ये आदमी सबको काफ़ी रहने की समस्या हो चुकी है। ना हमारा जनप्रतिनिधि कोई सुन रहा है और ना मुखिया जी उठा रहे हैं। बीडीओ साहब को बोलते हैं तो बीडीओ साहब बोल रहे हैं कि हमारा जो मुखिया जी हैं या इस स्कूल का जो हेड मास्टर है वो व्यवस्था करेंगे, लेकिन हमारा फोन ना मास्टर साहब उठा रहे हैं और नहि हुनका सबके कोनो तरहके बाल्टी जे डिगनी किट भेटलनि हँ, कोनो तरहके जे छै से सुविधा जे छै से हुनका सबके मुहैया नहि करायल गेल हँ। एगो और व्यवस्था हेबाक चाही जे महिला अलग क्वारेंटाइन सेंटर हेबाक चाही, पुरुषके अलग हेबाक चाही। लेकिन सेहो नहि छै तऽ कोनो बात नहि, लेकिन ओतुका जे उचित व्यवस्था छै से भेटबाक चाही। छोट छोट बच्चा सबके जे अपने सब देख रहल छी ई सब कतेक जे छै से हिनका सबके कठिनाइके सामना करऽ पड़ि रहल छै से अपने सब देख रहल छी। और जतऽ एगो कही जे आइके डेटमे लाइट बिना अगर लाइट नहि छै कतहु तऽ अन्हारमे अपने सब सोचि सकै छियै ओ घना जंगल जे छै ओ स्कूल जे छै से कोन तरह ओतऽ जे प्रवासी सब छथि कोन तरह रहि रहल छथि। लाइट नहीं है, बच्चे छोटे छोटे हैं, बच्चे लेके कैसे रहेंगे अंधेरा में? 5 दिन से। हाँ, बीडीओ साहब को बोले हैं जे लाइट के बारे में तो कहता है कि ये नहीं हो रहा है। मुखिया जी बोल रहा है कि जैसी तैसे रहो जाओ। हमारे पास कोई चीज़ का व्यवस्था नहीं दिया है, मुखिया जी बोल रहा है। मैं अब सीओ का फोन करो, डीएम का फोन करो, कलेक्टर का फोन करो, सीएम का फोन करो, किसी का कंपनी को हमारे पास कुछ व्यवस्था नहीं है, मुखिया जी बोल रहा है, ऐसा बोल रहे हैं। हम कहाँ से करेंगे? तो मुखिया जी को बोलते हैं तो ऐसे बोलते हैं, अंधेरा में हम लोग बैठे हुए हैं, कुछ खाने के लिए, कुछ पीने के लिए, कुछ नहीं। या मुखिया का बस का नहीं है तो अपना हाथ खड़ा करो हम लोग अपने घर जाएंगे। अगर किसी का बस नहीं है तो हम लोगों को बोल दो, हम लोग अपना घर जाएंगे, हम किसी के सहारे नहीं जिएंगे। और एकर जानकारी जे छै, जे अपने सब ई वीडियो देख रहल छी, एकर जानकारी बथनाहाके स्थायी निवासी जे छथि संजय महतो जी द्वारा एकर जानकारी भेटल और हुनकर जानकारी के बाद हमर सबके टीम ओतुका जनप्रतिनिधि, ओतुका मुखिया जे छथि बथनाहाके, हुनकासँ सम्पर्क साधऽ चाहलथि, लेकिन बेर बेर सम्पर्क हुनका सबसँ जे साधल गेल ताहिमे हुनकर नंबर जे छै से ऑफ बतायल जा रहल अछि। और ततहि एकटा खबर आबि रहल अछि जे बाथ पंचायतसँ एकटा खबर अछि जे लगातार प्रवासी सबमे बढ़ोतरी भऽ रहल अछि और ताहिमे जे छै से बाथ पंचायतमे जे क्वारेंटाइन सेंटर मध्य विद्यालय बाथके बनायल गेल छलै, लेकिन ओतऽ प्रवासी के संख्या भरलाके बाद जे छै तैयो लगातार प्रवासी सब आबिए रहल छथि। स्कूल मे संख्या भरि गेलै, तकरा बाद जे मुखिया जी छथि बाथके, जे जनप्रतिनिधि छथि बाथके, से एकटा स्कूल जे छै, जे पब्लिक स्कूल छै, ओकरा किराया पर लऽ के क्वारेंटाइन सेंटरमे बदलल गेल अछि। और अपने सबके बता दी जे लगभग जे कहबै बाथ पंचायत के लगभग जे छै से 82 टा प्रवासी जे छै से बाथ पंचायत के क्वारेंटाइन सेंटर में राखल गेल अछि। और संगे जानकारी दी जे बाथ पंचायत के जतेक भी प्रवासी छथि क्वारेंटाइन सेंटर में सबके डिग्नी किट उपलब्ध करा देल गेल अछि। जे डिग्नी किट होइ छै, बाल्टी, मग, थारी, टूथब्रश, टूथपेस्ट जतेक भी होइ छै से हुनका सबके उपलब्ध करा देल गेल अछि। से 2 टाइम भोजन, नाश्ता, चाय सब किछु भेट रहल अछि। कोनो तरहके जे छै से क्वारेंटाइन सेंटरसँ एहन तरहके कोनो नहि भेटल हँ जे कोनो चीजके अभाव होइ। ताहि लऽ कऽ ई काज जे छै से बाथ पंचायत के मुखिया जी के या जनप्रतिनिधि जतेक भी छथि बाथ के, हुनकर ई काज सराहनीय अछि। और ततहि एकटा खबर और सामने आबि रहल अछि जे मधेपुर प्रखंड के अंतर्गत जे द्वालक गांव पड़ैत अछि से द्वालक गांव के मुख्य रास्ता के हालत जे छै से जर्जर बनल अछि। जतऽ जे मुख्य रास्ता से अनेको गांव जे कहिए से लोक के एकमात्र जे छै से साधन छै, आवागमन के एकमात्र साधन छै। जतऽ से कही महिषी, डारा, बसीपट्टी, बलुआहा जे छै से ततुका आदमी सबके जे एकमात्र जे छै से ई रास्ता मुख्य सड़क अछि। आवाजाही के मुख्य रास्ता के हालत अपने सब देख रहल छी जे कोन तरह ई रास्ता के कोन हालत अछि। जतऽ भरि ठेहुन के कहिए ई कीचड़, जतऽ एकटा साइकिल, जतऽ एकटा पैदल व्यक्ति जे छै से आवाजाही नहि कऽ सकै छै। जतऽ अपने सबके बता दी जे जतऽ एकटा छोट छिन बारिश भेलै हँ तक ताहिसँ ई हालत बनल छै। जे ट्रैक्टर अपने सब देख रहल छी जे फसल छै, ओ ट्रैक्टरके निकालैके लेल प्रयासरत एकटा आओर ट्रैक्टर लगायल गेल अछि। अखन बारिश जे कहबै से ओहन बारिशो नहि भेलै, लेकिन छोट छिन बारिशमे ई मुख्य सड़कके ई हालात छै। तऽ अपने सब सोचियौ जखन मानसूनके प्रवेश हेतै बिहारमे तऽ तखन ई रास्ताके की हालत हेतै। जतऽ गली गलीके सड़क चमकि रहल अछि ततऽ अखनो धरि जे छै से ग्रामीण क्षेत्रमे ई हालत अपने सब देख रहल छी। आजुक लेल एतबी, आज्ञा लै छी और कहब जे अगर अहूँ तक कोनो खबर अछि तऽ हमरा सब लग तक पहुँचाइ और एहि चैनलके माध्यमसँ ओ आवाज, ओ दृश्य हमसब घर घर तक पहुँचायब, ई हमर सबके प्रयास अछि। बस आइके लेल एतबी, आज्ञा दिअ। हम अनिल झा विदा लऽ रहल छी। एक बेर पुनः अपने सबके बीच उपस्थित हैब किछु नव खबरके संग। ताबत तक के लेल